लाओ। जल्दी से विध पूरा कर। ये हमरा बच्चा के कनिका नीक से बकबै, यहाँ के देह में साफे दम नहीं हब। एकरे देह में दम है, कनी ध्यान से देखी गए गे, बजे जोर से बजबै तऽ उधिया नहीं जाए। बैठो भैया। तू बैठ भैया। गे सखी। हाँ गे। गे निया न गे। कथी गाहे? गे देखी ना गे, बच्चा कते सुंदर है गे। हाँ गे, बड़ सुंदर। हाँ, हमरा पर गेल है। जमाई गे, आगा तो के छी बच्चा के जे तोरा पर जेत? ये हाँ। हम बौआ के बड़की मम्मी छियै, कोन ठेकान हमर छाह लग गेल होतै। छाह लागि गेल होता गई, अपन मुँह एना में देखै छै। हाँ ये, भोरे भोरे उठै छी तऽ पहिने मुँहे देखै छी। सुनही ग, सुनही गई, मौगी के मुँह खटाउस सन के लोग है, देखी ता एहने खटाउस रहै है ना ग। धन्यवाद दही वही मरद के जे केना का खटाउस मुँहवाली के घर ने रखने है। ये आइए। हाँ। खटाउस माने कथी होय है? सुंदर, बड़ सुंदर। कहै तऽ या गई यही। हाँ। हमरा फर्स्ट बेजी कोई बड़ाई करलकै या। बड़ बड़ाई। एकटा बात कहू? कथी? हे। हाँ। यहू बड नीक खटाउस मुँह वाला छी। हे, तू अपन भाभट समाठ ओतऽ बैठ गे। कनिका मुँहमे जब फायर आरो भऽ जेतै तऽ पूरे बकरी बच्चा मुँह ने चलि जेतै। बैठ तो बैठ। सुनू ना। हाँ। आ कनिका मुँह फरा जेतै तऽ आरो सुंदर लगबै। बड सुंदर। क्यों माँ गए, तब तऽ आइए जाके फरा लेबै हम। हाँ, आरा मशीन में जाके चिरा ली। होतै ये, thank you. गई, बैठा एकरा, तो बैठ। होतै। तो बैठ। बुझि गेलै हे, दिमाग नहीं है हमरा। बुझाइया कथी सुनरताई के दबाई है। हाँ गई, तो दुआरे बजी है। छोड़ दही। हाँ, अरे बाबा बनाऊ बजै, आ बाबा बनाऊ बजै कुसुमा से भैया, भैया बना के शरण अइले। बाबा बनाऊ बजै कुसुमा से भैया, भैया बना के शरण रे। लाला नार सहिया बन रे बजै, लाली रे पटो राशि पैहारा, हम धनी नैहारा लाला नरसैया बन बजै, लाली रे पटो रस बैहारा, हम धनी नैहारा जेबै। गे सखी गे, गे नियान गे। कथी भेला? गे देखी ना गे, बच्चा के नाक कते ठाढ़ है गे। हाँ, बड़की मम्मी पर गेल है। गए गए, कौन हाथी के जन्मली धोछियाही है गए? आ गए, एकरा ठेहुना से नाक जन्मै है। गए गे, पहिले तऽ नाक झाड़ि कऽ या गो। कैला ये? तखनी से सुर सुर बुल बुल करैया आ कहैया बड़की मम्मी पर गेल है। आ ये देख लेलियै? केना ने देखे ता, नाक ने तऽ बुझा जेना ढोरिया साँप छतर काटि कऽ बैठल रहू। गे my गे। हाँ गे। आइए। हाँ। आइए, हमर नाक तते मोट के है? तते मोट नहि, फोफा जकाँ मुरही कचरी पक्के फोफा। नाक झाड़ि ले आ बैठ। ये ये हमर घर वाला तऽ कहैत रहै है, हाँ। तोहर नाक तऽ बत्ती जकाँ है। ओहि सरधुआ के आँखि ने मोतियाबिन होती, अगर नाक देख लेलकै बत्ती जकाँ, लोल जे है घोड़ा जकाँ हाँ केने है, से लोल पर ध्यान नहि देलकै। आइए, हमर लोल घोड़ा जकाँ है? नहि, बड़ चिकन। हाँ। बड़। ये तब हमर घर वाला कहैत रहै है, तोहर ठोर तऽ पनमा ठोर हौ। दूर जो, आँखिमे अन्हर जाली हेबे है आ दिमागो बुझाइया मर्दाबा के नहीं है। हाँ ये, बहुते। बैठ बैठ, बड़ चिकन। ये एकटा बात कहू? कथी? ये हमरा बड नीक लगै छी अहाँ। हाँ, बियाह कऽ ले। है, हम ये तऽ बधैया लिअ ला एलियै, ओ ओकरासँ बियाह करऽ ला एलियै ने। तू देखी नहीं छी, तोरा लाइन मारी से। लाइन नहीं मारे है धोचियाई, अपने मरि जतै, तू देखत रही। तो बैठ रह गए। गे एहन बुद्धि ज्ञान पर नहिरा ससुरा सब छोड़ि देने हेतै। आइ गे एगो बात कहता। कथी? नहिरा से आन जान हो कि नहीं हो? नहिरा से आन जान? हाँ। ये नहिरा से सब कोई अबै है। हाँ। मगर हम नहीं जाइ छी। गे केना बजै है गे? गे जना लोल पर माछी नहीं बैठत है। एहने एहने नंगटीनी बेटी रहै है लोक के कि ना, तऽ जेना देखै छै नाक झरका लोक फेंक देला उनटि कने तकला, तऽ एहने एहने बेटी के ओरिया देश लोक बियाह कऽ दैया, उनटो कने बाप मतारि जाइ है। बुझलही? अरे रोई रोई भीजै चुनरिया नैहरवा से कोई नहीं आवे। रोई रोई भीजे चुनरिया नैहरवा से कोई नहीं आवे। कोई नहीं आवे है, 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 कोई नहीं आवे। रोई रोई भीजे चुनरवा नैहरवा से कोई नहीं आवे। रोई रोई भीजे चुनरवा नैहरवा से कोई नहीं आवे। के सखी गे के बच्चा मुँह दिल के गे। हाँ, बड़की मम्मी पर गेल है। दौड़ गए निरला जी। गए हम कहै छलियै सुनरताई के दावा ई धोछिया है तऽ ढाई लोलो होइ गए। गए रूप के वर्णन नहीं केलकौआ, बच्चा मुति देलकौआ। ये हाँ। ये धोखा से बजा गेलैया। धोखा से नहीं, इहे हमरा सही बुझाइ। नहीं ये नहीं है, हम कनका कम सुनै छी, हम नहीं सुना पैलियै या। आइ गे सखी। हाँ। आ कहूँ बच्चा जे हक दीदी तब बड़की मम्मी बचैते। नहीं ये बाज तो आब हम नहीं बाजब। गे सखी हाँ गे। एकरा से बाते नहीं करने तऽ फंसा के मारि खिएतौ। हमरा नहीं तोरे फंसतौ। पूछी ना घर में बुढ़वा बुढ़िया होती तऽ बचा लेता। गे घोंगी मुँह वाली। हाँ ये खरौरी मुँह वाला कहू ना। सही छियौ। हे लड़ि ले पहिले गई बुढ़वा बुढ़िया घर में हौ कि नहीं है? हमर सास ससुर। हाँ सास कतऽ गेल है? सास गेल है नहिरा। आ ससुर? आ ससुर गेल है ससुरा। गए गई एहन पुतहुआ जकरा घर में रहतो बुढ़वा बुढ़िया के वास होता ना, बिख सा भरल है बिख सा। आइ गे तऽ घर में कोनो मर्दो मानुख होतो ना। गई दैया गई मरद। हाँ, मरद। ये दूर जाओ, ये जन हमरा घर में मरद है। हाँ। तेहन तो यहाँ बापो जिंदगी में नहीं होबे देखने। गे केहन एकरा घर में मरद होतै से? ये की कहू ये हमरा घर के मरद जे है। हाँ। से मरद है। ये बुझ गेलियै एकरा घर के मरद है से मरद है ओहिना छमकैते जाइत होते। तऽ ठीक है बजान हम सब देखबै। ये कते बड़ाई करू ये की कहू यहाँ के? कहना। ये हमरा घर के मरद है। हाँ। से मरद है मरद। ये तऽ केकरा घर के मरद बरद रहै बरद। दिमाग सनकबैया। ये पिता गेलियै? हाँ साई मना ले। हमरा पागल नहीं बनो तो बोला ना जल्दी से कौन मरद हो से बोला ना। मरद के बोला? हाँ मर्दे मर्दी बात कर। हमरा घर के मरद के? नहीं दोसर घर में तकी ना कता है मरद। नहीं मतलब हमरा गार्जियन के। हाँ बोला ना। हमरा घर में तकरा गायला तसा त बढ़ना होछिया ही के झोंटै छी। तू अपने घर के बोलेबे ना कि दोसर मर्दबा के कभी आबि जो आबि जो। नहीं नहीं बोला ना ये अपना घर के मर्द के। हे मर्दा मर्दी बात करी फंसा देतो। ये बचा दू। भगवान ये बेलवा के पप्पा छियै ये। बेलवा आगे सखी। हाँ? आगे एते सुंदर बच्चा के नाम बेलवा के राहत आई। ये बेलवा के पप्पा छियै ये। उ त बाबा है ये दिमाग नहीं है।